जोगी बन के आया रावण पंचवटी में सिया हरी भिक्षा दिया भिक्षा दिया। ई गीत सिखलिया ना। गै माय, ये गीत तीत हटाउ। कथी? हे सुनू ना, ई ढवाली है। हाँ। आ जाओ माउस लेना हो 2 किलो। हमरा माउस खाए के एते इच्छा करे है। सपना में देख लिए माउस खाइत से हमरा मन तो ललचा गेलै। हमरा बुते नहीं होत। हमरा खाय के रहैया तऽ बालू सबर करू, धन जमा करै छी आ तोरा खाय के तब ना बा ले धर। नहीं लेबै? नहीं, हम लबै छी। नहीं लेबै? नहीं। केना नहीं लेबै? हट। हल्लो तने तोरा हम गानी ने पकड़ली तऽ फेर की? तो लाइव दियो ना। ओ प्लीज। ना कैला करै छै। देखी, तोरा खाय के मन होइयो, कहियो काल हमरो खाय के मन करै। हाँ। तऽ शपथ खो जे जखनी हम कहबो तखनी हमरा ओ चीज आनि देबे तऽ। हाँ, अहाँके क्रिया। हमर क्रिया? हाँ, अहाँके क्रिया। हमहूँ तोहर क्रिया खाइ छी। तो नहि आनि देले तऽ तो मरि जीहे भेला। ई अखन अहाँके खायके है कि नहीं? हाँ, खाइ छी। हमरो खायके, हमरा कते मन करे खायके। जाउ लेने आ, हमरा भूखो लागल है बड़ी जोर से। बाप पेट रे बाबर भूखनी के बेटी छै गए। तोरा से निमन तऽ बकरी जे खा कऽ पौजो करे है, कनिका काल बैठे ही जब मुँह चलते रहै, कहै छै मुँह सुखले पेट भूखले। आ सुनू ना। हाँ। आ एकटा बात कहि दै छियै। कथी? जाइ छी माउस लबला। हाँ। माउस दोकान में जायब, लेब आ सीधा आयब। आ रास्ता में जे बतकाहा करे लगली ना, हाँ। तऽ हम टांग तोड़ब। हाँ, कथी हम पागल छी जे जहाँ तहाँ गाछ वृक्ष सब बतियाए? हम नहि ओहन काज कर। जाइ छी बामार कोन के रौदा है, लेबै आ लऽ कऽ चलि एबै। से है बतकाहा नहीं करब। भूख एते जोर से लागल है, बाप रे। मसाला वाला माउस खेबै, ग्रेवी आ भात बनेबै। कते ठीक लगतै खाइमे। हमरा तऽ भूख लागल। गे माय गे, हम केना कऽ के अभी चुल्ही बनैयै? सुकुमारी। ये लडुआ। आँय? ये नहीं आओ ना। जखन का जरूरी काम है, की काज है? या ना, कोन जरूरी काम अहाँके पड़ि गेल? कथी है? बैसू ने, कहै छी। ये हमरा काम छलैया, कहू ना। बाधो ने कऽ लेब। कोन काम भऽ गेल अहाँके जरूरी? या कहाँ बैठब रह तो चूल्ही जरल चूल्ही के रखने छी, दूर जाओ। बैसू ने इएह जा। हाँ, कह। हम कथी कहलियै, देखियौ ने, काकी पटा धऽ देलकै। हमरा चूल्हिए बनबनी अभी का बना दियौ ने। गतिया गो, एगो चूल्ही के केना कते निमन तही बनैने, ओकरा मुँह जोड़ि दे, कनिका सुखा देतौ तऽ उल्टा के माटी लगा दिए। गे माय, तऽ हमरा बुते कहाँ होई? अही बुते होत हे। हम सुनले छी यहाँ बड़े नीक नीक जाबत चूल्ही कहबै बनबै याबू याबू छियै। ताबत रहतै या पनकाबू। हमरा ई सब कहबे ने करैया लोक से, नहि तऽ हम कह देने रहिती। हाँ, तब ने कोई हमरा पूछतै केचली बना देलकै तऽ कभी लडुआ नहीं। हाँ, कहियो बुझलै निमन से। हाँ। हे, अहाँ बनबू, हम अबै छी। ओ जाबे अकेले? तऽ बनबू ने, हम तुरन्ते चलि आयब। यहाँ ताबे बनबू। हाँ, तऽ अहाँ ठीक है। बनैबू नहि रहबै ताबे चलि आयब। हाँ, आब देखियौ कते निमन भऽ जेतै। अपन जेहने पटा छलैया देहने तहिना भऽ जेतै। आइ काल्हिके केहन कनिया बहुरिया है। आरो बा। चूल्हियो ने। आय हो। हाँ। दोसरो के घर में ऐसा चूल्ही बनबे ला? तोरा कथी बुझाइ हो? तोरा चूल्ही बनाबऽ के है? नहीं नहीं, मजबूत ठीक काम करे छ। हाँ, देखी ना, कहलकै या तऽ कहिया बना दै छी। भगवानो कौन है, सब गुण तोरे द देने है। ये यार, ऐसे देबा हम। एगो गुण नहीं देने है। कथी है? बच्चा जन्मावे वाला। उहो अरे टोटी वाला कहीं के मसरुआ कहीं के वहन बात बाजा वाला केरा हैं क्या बाजा वाला के हमरा बहू नहीं है के हमरा घर परिवार नहीं है तो जन्मा के हमरे हुआ का फेरा गानी वाला कहीं के चुपे चापे रास्ता धका जो जिस कहबै या जना हम एकर सर सर हो जिनी रहिए तेना हमरा करैया बजर खसुआ कहीं के। सही बात कही त बकबका के लगे। हां। तो लगतै नहीं, निकाल। चल ना, हम घरे चूल्ही पार दिया। कैला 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 पारि देबो तोरा घरे चूल्ही? हमर माय मुँह कान सम्हार में राख। हमर माय नहीं घरे। नहीं हो घरे तऽ नहीं हो घर। बात बजिया बाप जेठ कहीं के ओहन ओहन बात बजैया। गिफ्ट में दुगो ओढ़नी द देबा। ओढ़नी ओढ़नी देबे तो? ओढ़नी देबे? नहीं जा ना। देबा। बाबू का ओते बार दम हो तो जो ना, बियाह कऽ के देखा देना, तब ना बुझबा। या तीन टा के छेक या तऽ या या तोरो गाड़ी वाला अखनी चूल्ही नहीं रहते बनबा के तऽ चीर का सुखा ला धऽ देती। गै माय के, कते बेर भऽ गेलै, कहाँ गेलै मर्दबा? ना भूख से पेट बुझाय ना फूलि गेलै, गैस भऽ गेलै। माने गई गोरी कहा ना मा तोरो पूरे बहुत या बा। सपना। हाँ। भैया के देखली हमर एकरा? भैया के? हां, देखियो ना, कोनी चली जल्दी आवेला, कहाँ आले? भैया के देखली मनता घर में चूल्ही बनबैया। कथी? मनता घर में चूल्ही बनबैया। ओए कोड़ीवा के हम भेजने छलियै माउस आना के ओकरा घर में, ओइ सौतीन के घर में चूल्ही बनबे ला कहने छलियै। आ हमरा की मालूम, हमरा कैला आते घर में आछि त? अहाँ अपने घर में छी, अहाँ जाउ। हां। ताहि दुआरे हम एकरा कतऽ ने भेजैत रहै छियै, मन तऽ करे बोर्ड नहि लगा छाँटि दियै। या बदै, या बदै, हम देखबै छी तोरा। तोरी के कहि देलकै, कतऽ रे कतऽ भागि गेलै, बिला गेलै। बक, एहन कतौ बात भेलैया ये आदमी के? एना का मुसिक हो के नहीं आइ काल्हि के कनिया बहुरिया के लूरि ढंग कुछो नहि। जल्दी जल्दी हम मुँह जोड़ि दै छियै आ निकलि जेबै धाँइ दबल, बड़ नीमन रह गदैया गई है है तो छी। तोरा की कहने छल? की कहने छल तोरा? मसला वाला ना तऽ मसला वाला काला नहि गेलही? देखी ना, हे मांस वाला के कि ने ठेहा में छलैया, गंदा लागे, कहलका कनिका काल रुकल आ तै। हाँ, रुकल आ तऽ कथी? देख, देख। माउस वाला कथी मनसा है? माय गे। मनसा है? दैया गे। आय मनसा हौ। कोना रे मारना? वो तो भूख लागल हमरा, पेट में चूहा बिलाई कुत्ता सब कूदे आय। तोरा कहलियै माउस आनला एक साल पर तोरा देखी त गई है वाला ने। कोना मार गई ना का? गई, ओना ने मारना। देखी गई, एना कैला मारै छै गा यार? लोक सब देखते, दोसर घरे मारै छै, कथी कहतै? कथी कहते? दोसर घरे आबे के तोरा कोन जरूरी रे? तोरा कहै छलै माउस आनला। भगवा डर डर में तो पेट ने या my गई जा दिया। कतऽ जाइ छियै? जाइ छियै गोबर आनऽ। आजकल भेटबो नहि करै छियै, बड बिजी रहै छियै। हँ, बड़े बिजी रहै छियै, की कहू, चूल्ही बनबै छलियै। चूल्ही बनबै छियै? हँ। अहाँ तऽ कहने रहली हमरा नहि आबे बनबै चूल्ही। हँ, ए, ये तऽ ये। कहने रहली नहि। ये। हँ। अहाँ आयन गप करै छियै, अहाँ घर लडुआ के पिटम पिटा उठौने अइ घरे। गे my गे, चूल्ही तऽ नहि फुटलै या? आब हमरा की मालूम चूल्ही फुटलै कि नहि फुटलै, ओकर घरवाली बड मारि मारे है। आइ अपना घर में जाके नहीं झगड़ा करते या? हम चूल्ही बनबला छलियै पठैने, देखते केना झगड़ा करे लगलै अंगना में। तऽ अहूँ किया ना अहूँ छी? केहन आदमी छियै? हँ, ये जाइ छी तऽ बड़ा समझाबऽ अबै छी, जाइ छी देख। चूल्ही बनबेला भीड़ भिड़ा दे, अपना घर से उड़ जाए। अपना लुरि रहे ने तऽ कथी करबै? हाँ, तोरा बड लुइर हो, देखै छी तोरो। जा देखबे गोर तू? लगै छी। देखबे हे तू? देख हाँ, ले, देख देखबे ले। हे? तोरा कथी करऽ भेजली तू, कथी करऽ देखियौ, लगले? बतका नहि कहने केलियै। छलियै, बात कहाँ नहि करियै। के होतौ? बहू होतौ? अरे, नहि, बहू नहि, होतौ? अरे, नहि। बहू होतौ? हमरा चूल्ही कहल- पारऽ लगली ओकर। सुनना, गप समाज के काम जे नहि करैये तऽ लोक ओहो रे ओकरा कह दिते। हाँ। ताहि दुआरे हम आ केलियै। घर वाली के काम नहीं करबी? पहले घर वाली की गांव समाज? ना। आँय? पहिले घर वाली तब गप समाज। हाँ तो घर घर वाली के भूख के तऽ ओना ओना ने मार ना ए। गे my गे। भाई भाई भाई, बता दे। तोड़ देलकै ग। देखबे तू? ए, आके निर्लज्ज लाज नहीं होइया? आय दोसर के साय के घर में राख के काम करबै छी। ये ओना बजै छी तेना यहाँ के केकरो से काम नहि लगै हवा। तो वो ना हमर घर वाला कोनो काम से निकलल छलै तऽ बीच में रोकली टोकली कैला, आय चूल्ही पारला। हमर घर वाला कोनो यहाँ के दियादनी है? आय तहन एगो काम करवा लेली तऽ बड़ा अहाँ के पहाड़ ढहि गेल ग। नहि कैला यहाँ दरमाहा दै छियै काम कराबे ला? आय तब नि केकरो जरे यहाँ के मोल मेल होय हवा गांव समाज ए में। यहाँ के बड़ मेल होय है, गे बड़ my गे, मेल। चूल्ही फुटलै तो? कि नहि, हमरा तऽ कुछो नहि चूल्ही फुराइ। बचा देली, ओते माय मारल कहिया, चूल्ही बचा देली। अरे, देखी देखी बना ने। चूल्ही बचा ये कैला मारै छियै? कैला दर्द होइया? दर्द होय तऽ हमरा मारै छी एना ओकरा। झगड़ा करै आय, छी। चोट लगे तुझे तो दर्द मुझे होता है। हाँ, एहन फकरा अपने घर में जाके पढ़ब, हमरा घर फकरा में नहीं है, नहि। गीत है गीत। कहियो बाजिंग में टीवी देखने होता तब ना। ऐ पता नहीं टाटी वाला रे। क्या चाल बच्चा त लाख या my या दैया गे, केना भेल मेरा चरवा टोटी बोल। आइ आइ दाउ मार दे काके, आइ बाउ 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 नहीं मार दे गई वर हेलो भाई, हम एकरा मारला हा? भाई, ए हमर बाप घर वाली तोरा मार तो हमरा मारबा? आ दिमाग रह सनका बता भल दुनु प्राणी है, एरे मुके खैन देलका। ए बच्चा के कपड़ा, सियान के कपड़ा, दुपट्टा, साल जार के कपड़ा ले जाय जाइए। ए, खाली हल्ला करबे, ठलबो करना हुची है। ए अहाँ नहीं बचू, कह देली, चुपचाप रहो। ए मोट कपड़ा, पातर कपड़ा, रटौटी वाला रे नहीं समरे हो त केला आबै छै। हम स्टाफ राख लेतियो ना। बहू का एक नंबर के, बहू का एक नंबर के। ए ये पोती ला ला लिउ ने ये टरे एक एकटा। ये ये ले ये ले जार के कपड़ा, ये ले मोटगर मोटगर ऊनी के कपड़ा सस्ते सुबिस्ते, ये ले ये ले जाओ ये। जारा लाग जात ओहि दुआरे रेडी छी टंगने जे एक बेर भरि दही में रिकॉर्ड कर दही। मुंह कैला है आय है कथी छै? ए लिउ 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 कपड़ा लिउ, याब जा याब गेला याब गेला सस्ता सस्ता जार के कपड़ा ले जाय जाओ। ई के है नौकर है? ए ए मालिक छी हम। वरना नहीं बाजब बुझला सुनू ने, ना मुँह बौआ संभाल ये के बात कर। ये छोटका बौआ। हाँ मुटकी कथी रे रे सामान लिए के तो ले भागे से। अहाँ के ले बजै छी कहने चुप मारबो मुंह में आ गिरा देबो गुह में बुझली ही। वही कोन आदमी है? सुनू ना अहाँ के कथी लिए के कहू ना। गंजी देखाउ ना। गंजी ककरा ले? हमरा ले। अहाँ के लागी गंजी तो दही ना। हाँ या लियो। उ नहीं लेबे उ वाला गंजी, काली गंजी जन के तो वो हेबे है त केला ले छी? नया लेबै त उ वाला नहीं, अहाँ ला नहीं, छोट बच्चा ला मात्र। बौआ लागी है, बौआ के बाप ला गंजी ना है। ए ए 60 शर्टो नहीं है छोटका छोटका। तब एगो चीज त हेबे त छोटका के। कथी? अंदर पैंट। अरे गारमेंट के दुकान है ये। भाई कहै छी खाली छोटके बौआ लागे है। छोटका बच्चा के कट्टुक है, गंजी है, जंगिया सब चीज है। तो जंगिया लेबै दियौ ने, जार के देखियो ने एक पे एक सामान सब देखियो। ई अहाँ अपन बेटा बेटी ला सुरबाल सब ल जाओ एक नोर के ला। बियाह भेबे नहीं केले त बेटा बेटी कत से होतै? लेब कि नहीं लेब से कहू ना। लेबै त। हां त लेबै त जार में अहाँ गंजी कथी खोज आबै छी कि जार के कपड़ा लेब? ई बुझाय फालतू आदमी बुझा निकल। मैं जाय छी त कैला टाइम मार पास करे करी मूंगफली छी त टाइम पास करबै अहाँ बादाम छी। कोई टाइम पास करे वाली बुझाय छी। निकल त निकल त निकल त। कहै छली हमे बिजनेस करै छलियै त नहीं हम बेचबै। चुप तोरा बजक अधिकार नहीं। दुकान बिजनेस हम खार के नहीं छियो, हमर पूंजी लागल, हमर भाई देने हन अथी पूंजी के लागी पैसा। चुप चल। ए जार के कपड़ा ले जाओ जाइए। और से कटे बिकलू ये कट्टू गंजी कथी कहे सरबार सेलेस टरेक लियो ये। चल चलो ये जार के कपड़ा ये ट्राउजर लियो ये। ये जार चल ले ये थुर थुर कापब तैसे निक स्वेटर लियो ये अपनो लियो बच्चों के लियो ये लियो लियो ये ले ये ले। ओ जगह कोन ढंग के मौगी है गए बाद वन में गिर गया हे बाप बाप का घर है या सा चालू सबसे लास्ट ने हमरे घर है। जा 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 कोन ढंग के मौगी है गए? ले जाय जाओ जार के सामान स्वेटर जैकेट ट्राउजर। जटरिया डाउन भ जातो त कैला बाबा गिर छै। अपने के अपने के हमे गांव के घरबैया छिया ई घर के। स्वेटर लेबै? हैं? स्वेटर घर वाला ट्राउजर सब चीज लेबै। दुपट्टा नाइटी है नाइटी लेबै? सुआ तोरा त बजकर छौ, तोरा बाजा वाला भूत पकड़ने हौ ओइ बाँध ने जे बाप बाप डिरियाइ छलै के लेतौ बाँध ने? ओ धान काटे वाला मारे मौगी औरी छलै। हाँ, लेतै नै? मौगी औरी छल। उहे बात हम कहै छबै कि चुप। नाइटी देखियो ई नाइटी है हाँ। तेहन तेहन मौगी सबके कोई लगे जे लगेतै ना पूरा एकदम चिकन लगतै। दोरो फिट भ जेतौ। अरे ने नहीं होती। अहाँ के नहीं, अहाँ के घरवाली के हल्ला करू ना। दोरो जा घरवाली के बजबै छियै पहिले हमरा मन के चीज लेबा दे। कथी लेबै अहाँ? कथी सब है? लियो ना है ट्राउजर लियो जार के सामान है, स्वेटर लियो, जैकेट लियो, हुडी लियो। ई ओढ़नी केना है? ओढ़नी ओकर ओकरा नहीं छुइयो, ओकरा नहीं छुइयो, छोड़ त दियो। छुबै ने त केना बुझबै? लड़की सबके सामान है त लड़की के सामान नहीं बेचबो। बेची छी तुम मर्दावा छ। लेबै अहाँ लेबै लेबै। हां देखियो दोसर के रहती ना त 400 रुपया अहाँ के 250 रुपया। दूर जा मुंह तोहर बड़ चिकन हो है सिखबे नहीं छह ओकरा। नहीं हमरा कहे चुप। लेतै नहीं झूठे के। कथी लेबै कहू ना? देखा देना बार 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 बजे कोन एकरा बजनी देवी लागल है। सुनू ना सुनू ना बौआ है घर में? नहीं है। तो बाऊ है घर में? नहीं है। आ मतार? मतारो नहीं है। कोई नहीं है? कोई नहीं घर में। सलाई है घर में? हाँ है। तो बाहर के आग नहीं लगा दू? कोई है बा नहीं है तो घर में कल रहे छे तो तो कहले कोई घर में नहीं रहते हम फकर के मर जाओ। हां लेबे त लेबे नहीं तो चलो चलो। ए लेबे चलो कोन ढंग के मस्त बात छै है। हां हां लियो कथि लेबे? केना बहू के पाजा में छ हमरा सब के बहू यदि पाजा ने रखते त तया थोड़ देबी। अच्छा तै द्वारा घर में क्यों न हो? ई ओढ़नी केना है? वो कनी महंगा है। क्या ना उ 450 के ओइमे साढ़े कैला लगबै छी त 400 द दियो 400 द दै छियै 100 रुपया ने देबही कथी 100 रुपया ने यहाँ के है यहाँ के बाऊ घर से लेने छी हां त कहले त हमरे बाऊ घर से हो के तोरे बाऊ घर से हम देख गेलियो हां त छोड़ दे नहीं लेब त चल हां त हे बाप बाप डिरिया तोरा कतौ तोरा बिकतौ नहीं से कहि त दी लिउ न 350 में लेबै नहीं खोल के देखा ना पहिले घिच ना एकरा ई वाला निकाल ना ई वाला निकाल दी छी हम लिया वाला आदमी ना ई झूठे के ठकी हो आय लडुआ हां ये ओढ़नी लै छियै दुर्जो ललितगढ़ रंगे नहीं देखै छी ये एकटा हमरो कोन लेबै त कहू न त जे त करिकवा ने ने रहे ललितगढ़ कनि झक झक करत रहे ई लिउ न ई कते चिकन है देखो गुलाबी के हो गे बड़े नीक लगे कते चिकन है देखै छियै दुर्जो हमरा पर नहीं शोभते ये एकटा हमरो किन दू ना हैं? कोन लेबै एकटा हमरो किन दू ना कैला यहाँ के हम कैला किन दू अखने लोक सब टोलबैया देखते कहते एकरा संगे कथी है जे एकरा किन दिए आ लेबै के अहाँ अपन हां लेबै कोन लाउ छै? लाउ लाउ लेबै, ई लेबै? ललितगढ़ रंगला ई कलर देखो दुर्जो मसमाती रंग हम नहीं लै छी त कोन लेबै ललितगार ले ललितगार दहियो ना या लेबै ई लेबै ई ई लेबै कोन रुकू न रुकू न हम दै छी न हाँ। समटा में कते टाइम लगे अहाँ के की पता हां ई वाला दियौ देख ये बड़े नीक हब हमरा ई वाला किन दू ना हम कारी छियै ना त बड़े हमरा पर सूट करतै हां सूट करतौ देखियो ही मर्डर नहीं भ जा ला लो लेबै हां या किन दै है केहन लगे है बड़े नीक लगे है ठीक लगे है हां बड़ चिकन है लाओ 350 रुपया ला जबरे ओठल काटी यहाँ क्या बो है यार हैं अहो तू अरनी ओरी छ कथी अभी बड़ त ध्यान देलियो हम बड़ खराब कथी सब बतियलियै नहीं कुछ कथी नहीं नहीं ना नंबर बढ़िया लगे है हैं केहन लगे है केहन लगे है त हंसले हंसले कैला बरन झटा हंसले कैला कैला हंसले हंसनी ह हैं कैला हंसले लेबै के अहाँ जाओ हमर घर वाला का कान फोड़बै जब मरबो हम ओकरा कान लोल दुनू तोड़ि देबो हंसले आ कैला से बात क्लियर कर ओकरा एकटा जोक कहलियै कोन जोक कहलियै हमरा सुना घर वाला घर वाली वाला जोक छले तो नहीं छले सुना वाला लेबै कि नहीं लेबै से कहू हँ गे ओना कैला हाथ दै छै आ उ लऽ गेलै या दे दियै जा देना वनी घर है ओता घर है जाओ पकड़ के थूरा मुगी मार उ घर वाली नहीं छलै अहाँके नहीं हमरा कोई नहीं है बियाहो नहीं भेल है उ कथी कहै छलिया बोले ई किन दे है ई किन दी नहीं सुन लिया त दूटा भेलै दूटा कत दूगो के पैसा खरी बचबो करब लोल पकड़ के चीर दहो टोलबैया के हम कथी जिमा लेने छियै गै माय गे कथी करै छियै कौन दी कथी के ढौआ त एकर लाउ न दूटा और नहीं के एकर लाउ तब एगो साँय कहे कुछो तो कहै छै कुछो एगो के लेबे तऽ देब दूटा के दूटा के केहन के ओकरा पकड़ के आनू हम एकरे जिम्मा लगेल कहिया त दियौ दुनू के है तऽ हम किया गेलै दुनिया लोग कहते जे जिमा तऽ जिमा लऽ लेबै हम है तऽ हँ कथी छोड़ि देबै हम कहलियै छोड़ि या देबै हम? नहीं कह नहीं देबै कि नहि देबै नहीं देबी त इहो छीन लेबै ला गौरिया गए गौआ तो केहन के छै रोन देबो है कथी बोल छो रोन देबो है देखला मरद छा से छोड़ि दै छै जानी रहते तऽ चीर दितियो कथी रहती त चीर देती ऐ मारे दम हगा हगा भराब हम ला यानी माय गे जो पेचा पे रह से कहि दै छियै तोरा ढौआ चाही ना तो बैठा कथी सब बिकायल है सामान सब है के है बड नीक नीक वनी से देख ना बौआ के ओहि साइड से के है अहाँ दाम नहि बाजू अहाँके दूगो ओढ़नीके चाही ने हम सौ तीन सौ लड़ि कऽ लऽ लेबै लेकिन हम जते दाम कहबै तते ने ओ ओढ़नी अहाँके बेचऽ पड़त अहाँ नहि बाजब दाम दुनूके तऽ पर पाइप दिया देब हाँ हाँ दिया देखिए देखिए कोन कोन हुआ ओढ़नी बड नीक लगै है ओ ओढ़नी नहि लैया जालिया देखी ना ई ओढ़नी निया ने कोन दाँतिए लागि जतौ देखबी ही तऽ दाँती लागि जेतै हे देखी देखी कते चिकन तोरा देह पता यार झक झक कर माय गे कते चिकन दुल्हन जकाँ लगै छियै रिएक्शन के ही बड नीक है बड़ नीमन है एगो जाके एक बार हम लेलियै हमहूँ लेलियै या 1700 ने आ कथी कहैए एगो मनसा सेहो लऽ गेलै या आ ई 1700 के है आ जाके देह पर रखे तऽ मोलायम लगै है देखी ना मोलायम बड़ी सीधा ले भेल बढ़ जाइ है हाँ बहुते नीक कहलक जा बहुत कतऽ के? कहतऽ बा कोई मार्केट में देखतै जाय ना तऽ छौड़ा सब यूं यूं पटि जाइ हाँ। हाँ ई दुपट्टा लगबे यूं यूं एना गई एक बार हमरे ओढ़ने एगो बुढ़वा हमरा मारे कोन कनखी मारल हम छोड़ घर कपड़ा धर देखियो ने कपड़ा ब्रांडेड है की ला ले ने ले आरो कथी सब लिए यारो जे लेबे से 1700 के ई भेला हाँ आ यारो कथी लेबे उ सब अहाँ के समझ से बाहर है उ लऽ के धिया जाउ ने। पुता वाला है हाँ 1700 के ढौआ लऽ कऽ दऽ दही बड़ चिकन लोग लू पाइ लेकिन कलर जे है जे तोरा लोग रोड पर जेबही तऽ कहते कते स्टैंडर्ड घर के यल या कते ढोगाइ ने एमे 2000 लो दू से रख वाले 1800 जो निक है ना। हां बड़ चिकन है, बड़ चिकन, बड़ चिकन भेला के दिमाग देखली गे। दिमाग तोरा त पागल छे, जब घर वाले जना कोई फकरला त रोड नहीं देखै छी, घर नहीं देखै छी, आ बाधो में डिरियाई तो छे। सुन ना उ त ठीक है, एक ढवा दो भाग जो 1700 दिया देलियो, आ बेसी नहीं बाज। 400 रुपया छले कोने देखी कई गो ओढ़नी भेलै, एगो ओकर दाम भेलो, एकर दाम भेलो, ओकर दाम भेलो, जो कहू नहीं बदल जा। चल ना चल ना आ जार के कपड़ा ले जाई जा जाओ ये घूस घूस नहीं दे, घूस नहीं घर वाला के पहिरल छ। हां जो घूस कहने नहीं जे है 4 दिन पियन ह हम ठकी दिली दिली हमरा ठके घर के बिली मारिया खेली ना सस्ता सुभिस्ता ल लेली। हम लाख छुपाई प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से ओढ़नी ओढ़बे तो लोग सब लाइन मारते हैं, मिलने का मजा तो आएगा। ये ओढ़नी कतऽ से लेल हौ? तोरा दिमाग नहीं हो। देखी लोग मार्केटे जाकर बढ़िया मार्केटिंग करे से बात नहीं। हाँ गाँवे ने मार्केट आयल छलै वही ने किनलियै। गाँव में मार्केट एगो मर्दवा एगो मौगी। हाँ गुड आ चिकर चिकर के बजै छलै। हाँ ओकरे से 400 में देलकै। केहन बेवकूफ आदमी छ। हम कतऽ से बेवकूफ? 400 छलै 350 रुपया में देलियै। ओ ई ना ओकर घर वाली ओढ़ने छलै सेकेंड हैंड ओढ़नी। अरे केना कहै छी? हम देखलियै ता। अरे गम कहिए नया कपड़ा जका सुंघिता। आइया गम के हे आइया सुंघ के हनमा घमाइन घमाइन गह दइया सेकेंड हैंड कपड़ा है। केना का बेट खौकी के बेटी हमरा ठोक ले लागै। हाँ अब तो देख लिए, हम पूछलिए कपड़ा तपड़ा दिया तो तोरा पहले नहीं आबऽ चाही तो हम केना आबियै? भरि दिन छिछियाइत रहै छै तो हमरा कहै छै कतऽ जाइ छी से कहाँ गनही वाला कहीं के तो पहिले कहते अखनी ठोकि कऽ तऽ भागि गेल। आँय चलि गेल छलियै। बुझै छी जे हम सुधुआ बुधुआ छी, हमरा दिमाग नहीं है तो कैला नहीं एलै हँ। आँय जो ओकरा तकने आग तकने आग जतऽ तऽ कहिया ई कथी 3-4 गो ओढ़नी आरो लेती जो बजे नहीं आ। ए गिर दही सो करबी सो कैला खेल न त तू आदत पड़ल है ना। हां त ले 3टा पति गिर ना, तीनू के पटका ना, तीनू पटको हमरा पटको नहीं आबै है त बीच में कैला देखी। एक टप 1 2 आ 6 है कते भेलै से देखी। एक टप भेलो। ए तो गिरे हमर मिसी जू जमा जमा हे रे निर्ला जा सब रे रे हे हम मरि जबौ। देखी हमरा खेल नहीं अबैया आ तैयो कहै छोरा सब सिखा दे जे लोक तऽ कहतै जे जुआ ताश खेले ही मरद है त तो सब बात नहीं बुझे, हमर पूरा ढौआ लूटि ले तो। देखी खेलते खेलते नहीं सिखबी। त खेलते खेलते हम 4-5 हजार रुपया काल्हि खन हारि गेली, आइ हम 3-4 हजार हारि गेली। देखी ई ताश खेले के लागी ना जुआ खेले के लागी जिगर चाही, जिगर जिगर हो तो बैठ जिगर हो कि कैला न रहतै त खेल त 500 रुपया तो धर न त ले 5 खसुआ के चल सीख त लेबै न। हां ले 500 दे लियो। हां ले 500 हम देलिए तो हम दही हम 500 ले एमे तोर 500 रुपया हो ले 1 5 3 3 5 कते होय 8 8 गो रंग भ गेली। 8 गो 8 गो देखा सो कर रे सो कर सो कर छक्का टप मत रे 7 तोरो दिन आई खराब रे टप वाला वो कर हो कते 6 आ 3 आ 7 8 9 आ 2 10 11 11 भेला हमर मार तो किने एक यार हमर 10 11 12 आ 13 14 15 16 17 17 गो रन। देखिए एक का टप है, एक का टप। ए कौन बर्ती भेल कहत समझा दे। हेलो या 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 तोर 500 या या रे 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 गोर लगै छै या ओथी फक्का मुठी 12 गदा भ गेली। हम जबै त मारि खेबै आरो खेलबे या हमरा लगने हेबे न करे त कथि करू त भागै से केना भागि जाब? सिखलही नहीं ना पूरा ढोआ हमरा संग लूट ले ले लूट ना त पैसा देबो कहिया देबी कह ला 1000 रुपया पैसा ला 1000। हां से फेन the दिए ले। हां तो चलि गेलै गय मोय गे ई टाटी वाला के देखै छी 4-5 दिन से एक राति घर में नहीं रहै। घर में एकरा कांठ है गोर है उज उज कुत्ता गेले नहीं गेले ना कहै है ना कुछ। ये झुमकी ये भैया के देखलियै? नहीं देखलियै। कत मर जाय है मर लहवा कहीं का। हे सुनू ना कनी खोइ जाओ ना कनी कहू भौजी बजबै है जाओ त कनी काम है। अच्छा ठीक है हम खोज कर घर में नहीं रहे उड़न खटौला कहीं का। जना छौरी सब नहीं उड़हर जाए तेहने टाटी वाला उड़हर जाए घर से कुत्ता। चल यही बात है जे कानू केले त बुझले हमरा पति ने चिन्ह दै छै आ लुट ले छै धाय दबर कर्जा कानू क्यों नहीं करी है पतिए नहीं अभी तो हम सब कथी। यही बात जे पहिले हम ही शो कर। हां त करा ना। हां देख ले निमन सा जोड़ ले देखी 9 8 आ 4 कते भेल। भैया तू ये ताश खेले छ भौजी तोरा तकै है? तकै है। हां जहन हल्ला करै छलो। हे गोर लगै छ बौआ गे हे गोर लगै छ तोरा हम गोर लगै छी। ताश खेले छ हम जाइ छी भौजी के कह। के गोर लगै छ भौजी के ने कहियही। हम छोट छी तू केला गोर लगै छ? वही दुआरे त छोट नम्हर कथी भौजी के कहबी त हमरा काटि देते। पटकिए ताश। चुप ना त कनिका बर्दाश्त कर तो जो हम अबै छी तो कहिया कथी झाड़ा फिरे छलैया हम हल्ला क देलियै। जो ठीक है जल्दी आबह त। जो रे वास्तव में मंग में हराई नहीं ये मोर बम खिन के हम के कर जो तोरा जरे हम कर मुंह में हरा छी। घर वाले से तो डराता है। सात मुर्गी की एक मुर्गी घर वाले से नहीं डराई पड़ै है। डराई पड़ै सो कर ए ओकर नहल कुछो नहीं मिसी दो। हां ये सार गेम खा गेल पीछे जा मां ये हमने ढौआ ल ले ले रुक चुप हम जाइ छी तुरंत घरे। हां अबै छी। ए ए फेनो। हां या बौरा हमरो वाला हजारी लकै है। हां ठीक है जो हजारी लका केना अयबौ नहीं हो त हम 10-10 दिन बाद देबो काम करबे तब ना अबै छी तुरंत। आ जी हां सार बढ़िया मुर्गा फसल की फसलै की एहन जाल में फसलै ने सार कहियो ने निकलत। एना कि 4-5 दिन आबत है बुझले। हां सब पैसा चूस लेब तब सार के लगा देब। कते पैसा भेलौ हमरा गानै छी ने। भगवान कते कते अथी कटगर भ गेलै गे my गे। उफ ये कत बुआल फिरी छी देखी कहू घर में ना तरकारी है ना प्याज है ना फोर नहीं कुछो नहीं है। आई मर्दवा कत गेलै नहीं गेलै ओकरो खोजे छलियै त यानी नहीं लेबते त ढौआ रहतै तब ना आनबै। एकरा कहली कनी हमरा लग कमे पैसा छलै की त हम कहली उ इमरजेंसी ला राखबै। हां मर्दवा ला पैसा छलै त हम कहली ओकर से मांगतियै लेकिन भेटबे नहीं करै। जा गतो आइ छी चल माय गे एकरा खोज खोज हम पागल भेल छियै। आबि गेलियै चल कथी कहै छै चलो तरकारी नहीं है घर में ना कुछ है कुछ वहां चल जाए। कते खाय छै ग हाथी के बेटी सन के कनका कनका के लोग खाय है। चल ग मां के एक पाव सब्जी में क्या दिन 4 दिन त पुगा देली त ढौआ ला ना त चल न त आनि दै छी। हां चल न ढौआ ला क या ग ना। कोन ढौआ ये? आय मुरी देखा क देते तू तरकारी वाली गाय। आ ये हां अहाँ ल त 4-5 हजार रुपया छलै त केहन बात बजै छै एक नंबर के लबर सट की छै त हमरा लगमे त जे ढौआ छलै सबटा हम तोरे दऽ देने रहियै। ओहि दिन आगे पंट के जेबी में हजारी हजारी हाथी देखने छलियै। दूर जो वो हाथी रे कत रह गेलै कत नहीं पते नहीं चले हमरा कहि क जैतै ना नहीं कहलकै। आय नहीं कहलकै ले नहीं आ तोरा लगमे होतौ दै छै तोरा कमा क ना। हमरा ल त एकटा हाथी है इमरजेंसी ओ कत केना ला कथी सब लेबे से कहि दे। तरकारी ल लेब सस्ते सस्ते उठा ले बुझलियै। हां सरल पाकल उठा लेबा? नहीं सरल पाकल नहीं कनी कनी बसिया नहीं रहे से सस्ता होय के। ठीक उहे 2-4 टा उठा लेब आ फिर ओतै हम जाइ छै रास्ता ने हटिया लगमे बैठल रहबै साँझ पड़तै त भागऽ लगतै तरकारी वाली सब ओहे ने से उठा के चलि एबै। कोढ़ी बा कहीं का तो फिर ओते लेट करबै त खाना केना बनतै? जा जा जल्दी लेने आउ जा। अच्छा ठीक है जो जा। एकरो 7 मौगी के 1 मौगी वाला दिमाग है लेके जाइ छी त बराबर अखन त पूरा मुँह पर रौदा पड़ले अखनी हम कतऽ जेबै गदिया के जखने हटिया जेबै त लोक के महंगा सामान उठा लेतै से नहीं कनिका लेट कऽ दै छै जाइ छै छाड़ा सब लगमे खेल लेबै कनिका कैला त जखने नहीं जेबै त कहतै मौगी है ताहि दुआरे मरद बनै छी। फिर हां अरे चायो पी ले ले। हां बहुत टाइम होल बुझाय उसार नहीं हतवा। चल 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 ले आब ए कतऽ अखन डर भ गेला हमरा कैला घर में डर हेतै हेतै तो हम गेले आब नहीं होतै डेरा के भाई गेलै। दुर्जा हटिया छलैया जाय के तैला छलैया फोन केना अखनी रौदा उगले आ जेबै त महंगा पकड़तै ताहि दुआरे लेट से जेबै। पैसा लगतै ना त पैसा नहीं लेबै ले लियै या बेर एकता लिखल 500 का सुन ना 500 लगा लै छियै आ जीत जेबै जे त काल्हि खुमा के लागे जुआ के लागे सेहो ढौआ भ जेतै आ तरकारी के तरकारी भ जेतै। अरे सुन ओहिमे से 500 ला एकटा ला 500 ला जल्दी कैला धर ना पान ले से पाँच सौ ले, तोर हजारी में गोल भ गेलो। चल उठा। हाँ बन के गिदर जाइ है किधर, यही बाजी बउआ सब गोल गेलिए गोल। गोल गेलिए? हाँ। तो गिर ना तो कोई बात नहीं, तोरा भाग में हो तो तोरे होतो। हाँ। हमरा भाग नहीं होते ता देखा दिया। देखा ना। देखी यहाँ पियरका वाला पहले बाजी अलौआ, रानी मैं तू राधा कल से ठीक छरा मिसिया टप अरे ये का है? है तो ये का है तो देख दो ओकरा में ओते रंग टिप कैल है, ओकरा में कोनो कुछो नहीं है। बर्तिया का होय है दिमाग में सार खेलनी अभी। बर्ती के मतलब कथी भेल? उ जीतले। हम क्या तो या कर टोन के वाला कह के हमरा पहले कहला ने कहले चल एक ताली आरो खेल, देखा दे छो तोरा सबके हिम्मत निमन से फेंक, हम अपने बटबू। ले बाट, 500 वही बाट। 500 घर बीच ने हमर वाला है। हां ले हाँ, बाट। हम अपने दे, दे, बटै छी। ले, 500 हमरा दे की धर। फेटा नहीं अबै या। गे माय गे, गे कते देर भ गेलै, कढ़ाई में तेल है आ अखन तक तरकारी नहीं अनलै, कथी हम बनैयै, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ कतऽ लागि गेलै ई, ओइते न तऽ नक भच्चा तोड़ि देबै। चल देखा हम अपने फेट लिया ले देखी। फलास जीत गेलै, लड़ो जीत गेलौ। जीत गेलियै हाँ। पूरे पैसा राम जी के चाल देखो। ए सार खेल एके बार जीतला ने। तो देख ना या अब देखे गर्मी गर्मी देखो तो चिंता कैला करता है। फिर ले या 2000 के बाजी धर। 2000 एके बेरी? हाँ एके बाजी, आप जीतबे तो एके बाजी। कते हो रे कते बाजी तो ले। हाँ देखी खेले छ भैया। हाँ है तोरा के कहलको या वाला गेला कि न गेला ऐसा चल का त जो लड़की सबके नो एंट्री है तो मर्द सबके पार्टी चली है जो ना तो देख लेब त कथि भर तू गा त आप देखबे उठ चलो जो निकाल ये तो मर्द है सब सब मर्द के गुरमेंटी हो या बीच में मौगी कथि बेर में कर। तो बड़का बाजी है। हां हां हे भगवान जय लक्ष्मी महारानी। या क्या दिना मारे गोपी चांद रे फिर फसल की। पूरे हजारी त हमरे होए। तो लहरा दे मन के बातो करे वाला कोई नहीं की कहू बहिन, अखन तो परिवार नहीं एलै, कथी करियै? केकरा गारि पड़ै छी भौजी? केकरा ई अपने सारा धुआ नहीं है ओकरा गारि पड़ै छियै, यहाँ के भैया के लडुआ सब्जी भैया के। सब्जी लाबऽ गेलै, भूख से पेट में बिलाई कुदे अखन तक नहीं एलै। वो तो ताश ताश खेली हब। कथी ताश खेली ह? है हां कते कते पैसा थपने से बुझबै, हजारी पर हजारी, पंसैया पर पंसैया। गय my गे, तब हम कहै छी कतऽ लटकल है? ई टाटी वाला तऽ ताश में लटकल है। हाँ। कतऽ? चलू ना टाल ल। टाल में ओकरा टाल ही ना फोड़ली तऽ चलू तऽ। हमरा मोन पीते तऽ एकरा हम चीर देबै। कते मान लियै बौआ, ई तऽ धोखा देलक हमरा। हे, देखो ये कबर्तिया गया ये है हमरो ल कतऽ है? या देखा ना त ये का गधा तो ललका हमर करिकवा बड़का वाला त हमर ललका नहीं है। त हमर दूटा नहीं है। त हमर दूटा नहीं है। हमर 9 हो। हमर 8 है। रे सारा धुआ त 8 भेल त हम बड़का नहीं भेला। 8 9 करी छे। अरे देखी सबके बाप है मिसी जो ला यार ला है हम कान्हे लगबै हम, हम गरिया भे लगबै हम। कथी गरिया? वो ना कतौ हम तरकारी कथी लऽ कऽ लेबै? बाप के मुड़ी लके त खेल लए गेला। है त तो कला मेसा मौसी कला करै छै, कला करै छै मौसी। त हार ला त कथी नहीं है, नहीं है। हार गेल हा। त हमरा पैसा दे ना फेर। आ पैसा? 500। नहीं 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 बस पहले 1000 रुपया पैसा देनी छौ, उ पहले ला। तरकारी नहीं आनबै त हमरा घरवाली काटि देत। तोर प्रॉब्लम है हम नहीं देबो। केहना ने सरत हुआ क्यों नहीं रे? दुख सुख में साथ नहीं देबा वाला यह ने मर्दावा 500 बन रुपया से हेतै? गमाए गे वाह हो। रखने छी एकरा ल लहना लगैने छी। लहना गय my गे, वह लहना से गहना बना लेबै। हां वह धोछी कहलकै। हमरा सब तोरा नहीं कहलियै ओकरा कहलियै। ककरा कहलियै? जमाई जमाई जा रुक गए जमाई जा गए जा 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 देखी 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 एना ने मार तू इएह करै छी? मरद बना के कोशिश भौजी ई ल तू इएह करै छी? मगे एगा थोड़ा जाते गए मरद से मरद बना के कोशिश करै छी। कैला आइ तक मौगी छलै से? सब गोरा कहै छलै या तै दुआरे जुआ खेललियै पूरा सब छडुआ लऽ लेलकौ। त जुआ खेला से तू मरद भ जइबी कि मरद वाला काम करबी, जिम्मेवारी निभेबी घरवाली के, बेटा कहिया पालबो? बोलबे तू कमाए लायक छे। आय जा मर जा। मर दो मर दो मर दो। आय जना ताश खेलबे कमाई जेबे ना कमाई। चल गए साउथी हमर काकी के बेटी तो ही हमरा कहिए। हां ये हमर काकी के बेटी नहीं है भाई खाओ के भैया मोर यार। ठीक बात कहल गयो उ आने कहती तो तोर असलियत नहीं आती हो रे। काल खमा दे बेटा के करेजी ने खा लेले तो फेन या अपना काकी के बेटी ने कहबा।